ठंडी के महीना गिरै छै राति के शीत, ठंडी के महीना गिरै छै राति के शीत, आ जब जब बहू के याद अबैया गाबै छी हम गीत, जब जब बहू के याद अबैया जा गाबै छै का गीत। हाँ, एनाहिते गीत गाबैत रहि जबा तू, एनाहिते गीत गाबैत रहि जबा। धुर जा। की कहै छ चुनालाल आय? अरे हम तऽ इएह कहबऽ कि आब गुस्सा पीत के थूक आ जा भौजी के विदागरी कऽ के लऽ जाबा। ओकरा नहीं रे नादी, उ नैहरे में आय तऽ ठीक है का, तऽ फेर एते एते तऽ फेर से ओकरा पता नहीं होते का। धुर जा, केहन छा हो? आँय, अछैत बहू रहैत हुए तू बर्तन माजि रहल छ, ई नीक लागै हँ? आँय, आइ जे भौजी रहितऽ तऽ जाहि जगह पर तू बैसल छहक ताहि जगह पर भौजी बैस के बर्तन माजतै, आ जाहि जगह पर हम खड़ा छियै ताहि जगह पर तू बैसल रहितऽ आ टुकुर टुकुर भौजीके मुँह देखैत रहितऽ। आइ कते नीक लगितऽ, कते नीक लगितऽ। से तऽ तू ठीके कहै छै चुनाला। भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। कहलहुँ। हाँ कहू ना। चाय बना दू अहाँ ला? कखनी से इंतजार कऽ रहल छलियै कि अहाँ चाय बना कऽ हमरा देबै, लेकिन अखन तक अहाँ बर्तने माजि रहल छी। अहाँके कहल नहि होइ हत आँय, अहाँ जे कहबै तऽ हम सब काम छोड़ि कऽ बना देबै, खाली एक बेर कहि कऽ तऽ देखियौ आँय। तऽ फेर लेट कोन बात के लगा रहल छी? जल्दी जाउ ना, चाय बनाउ ना। सच में हम चलि जाउ? हाँ। ठीक, चलू हम चाय बना के बस अभी अयली। किया? ठीक है, जाओ। हाँ हाँ जाओ जाओ, जल्दी चाय लऽ के जाओ, हम अहाँके इंतजार कऽ रहल छी। बुझह बुझह कि एतऽ बर्तन मिज रहल है, कहै चाय लऽ के जल्दी आउ। ओ हो, कोन दुनिया में तू चलि गेल ह? आँय, जखन जखन तोरा नंग भौजी के बात चलबै छियै कि तू सपने देखै लगै छ। आँय चुनालाल, अखने सही में हम सपना देख रहल छली का। की सपना देखे छल? तोहर भौजी जे है तब बैठ के जे है बर्तन में छलै। हाँ। आ एतऽ बैठ के हम रेडी सुनै छलियै। हाँ। आ वएह कहल के हये चाय बना के ला दू, तऽ हम कहलियै बना के जल्दी लाउ ना। बुझ तऽ आब तू यहाँ बुझ, तू यहाँ बुझ बहू के रहने कते सुख लोग के होय का। आँय, तोरा तऽ अखन हम देख रहल छी, हमरो से बेहतर तू छ, तू छ। से तऽ तू सहिए कहै छ का। अच्छा तऽ बहू के रहैत हुए तू बर्तन माजि रहल छ। आँय, हम तऽ कहब अखन तो जा आ भौजी के तू विदागरी करा के लऽ आब, लऽ आब। सही बात कहै छ चुनालाल। आब हमरा बुझा रहल है कि बहू के नहीं रहला से कते आदमी के जे तकलीफ हो जाए का, अब हमरा बुझा रहल है। तें नहीं कहै छ जा, सेबो पानी करता ना हो। आँय, कम से कम बर्तन सब तू जे तू माजै छ से उ माता ना, खाना पीना तऽ लग में देता बना के। आँय, सुख हेता कि नहीं होता? ठीक कहै छ। केतनो आ नहीं सेबो तो बर्तन में गांव घर के लोग देख लेते तऽ कते दूर दूर सी करत। उहे ना। जब बहू के बेला के अपने बर्तन में जे है। केतनो स्याबो में झगड़ा होइ है तो लोग ओना नहीं करे कन। अरे स्याबो में तो झगड़ा होते रहे कन, जब तक जीवक तब तक झगड़ा लड़ाई हेबे करत। जा ले खुरपी, हम जाइ छियै। की कहै छ चुनालाल, अब हमरो जे है बहू बिना अखर बुझा रहलन का, ताहि दुआरे हम आइए जाइ छी, आइए बिदागरी करा के लऽ अबै छी का। हाँ माया, तू तैयार नहीं भेली अखन तक? जे हम तऽ तैयार भऽ गेल छियौ, एना में फिल्म तो छूटि जेतौ। जल्दी तू तैयार भऽ के आ न, हम तैयार भऽ गेल छियौ, आ जल्दी, नहीं तो फिल्म के छूटि जेतौ, टाइम निकल जेतौ, बुझलियै ने? हाँ हाँ जल्दी आते से गाड़ी पकड़ लेब। फिल्म देखा जाइया, फिल्म। हाँ रखो छी माया, बाद में फोन कर छी। फिल्म देखा चूड़ करैया जो घर। बाबू घरे में रहै छी सब दिना, मतलब बोर भऽ जाइ छी बैठल। कथी बोर भऽ जाइ छी? फिल्म देखे में मन लागै छै, आब घर में रहै में बोर भऽ जाइ छै। बाबू नहीं नीक लगै सब दिन तऽ घरे में। और बस घर वाला जाइ छै तऽ और लागै छै उदाम भऽ गेल, उदाम भऽ जाइ। उदाम कहाँ होइ छियै? तखन की होइ छै फिल्म देखनाइ? हमर सब सखी सहेली सब जाइ है के जाइ छै, दुनिया जाइ छै, ओहि सब नहि बुझै छै। जो घर के बाबू जाइ तऽ ना। नहीं नहीं जाइ, जाओ घर। बाबू जाइ तऽ चल आब कनी काल। नहीं, से सब नहि। बाबूजी बाबूजी, बाबूजी, गोर लगै छी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, बैसू। गोर लगै छी। बैसू बाबू, बैसू। की और सब ठीक छै? हाँ, सबटा कुशल है का। हमरा बेटी के बार बार किया मारै छियै? गट्टा मचोड़ि देलियै से। देखियौ बाबूजी, हम नहीं पहले मारलिए, पहले यहीं के बेटी हमरा पर बेलना फेंकलकै कैस का। से तो हम मानि नहि सकै छी पहिले मारने है। अहाँ पूछबै बेटी से, हमरा तेहन कैस का बेलना फेंकलकै। आ कि बुझियौ कि अहाँके जे है नारियल पर जे चोट लागि जे नारियल फूटि जैतै आ सबटा पानी बहि जैतै। आँय, तऽ कोन से लेतै उ, कोन से लेतै उ? नाम लेबै अहाँके पहिले मारने। आ ताहि दुआरे खिसिया के चारि धल मारलियै आ तब जाके गट्टा अमोड़ि देलियै। आँय, आ तब कोइत कोइत नहि ना भागि गेल। तऽ बड नीक केलियै। देखियौ, कनि मनि तऽ स्याबो में झगड़ा भइए जाइ है का। आँय, तऽ मुँह से नहि समझैतियै। बाबू, समझे वाला अहाँके बेटी नहीं है। हमर बात सुन ल, हिनका कहि दह कि हम नहि जेबै हिनका साथे। देखियौ बे, देखियौ, हम एलियन विदागरी कराबे ला, कोई हम जेबे नहीं करबै। आब अहीं बात बुझि कते लियौ। मारने छै तें गुस्सा से। आ नहि कैला जिए हम, एक बेर तऽ हाथ तोड़ देला, कनि डाँट तोड़ देत हमर तब। बुझियौ अयो सरकार। अब कनि मनि टेना मनि तऽ स्याबो में भइए जाइ है, फिर घर बसतै कि नहीं बसतै, कि सब दिन रहतै नैहरे में? से तऽ बसबे करतै, नहि बसतै से नहि से हम कहबै। कहियौ ना जे जे भेलो भाई दाई से बात खत्म कर आ जो ससुराल जो। नहीं हम जायब, हमर बात सुनि लू, नहीं जायब, बुझलियै कि ने? अगर अहाँके लऽ जायके रहै तऽ बिहाना भने अयती, ई ओतऽ दिन बाद नहि अयती अहाँ, बुझलियै कि देखियौ ने? हे, गुस्सा पीता तुरंत नहीं ठंडा होइए का। दू तीन दिन, दू चार दिन में टाइम लगैए। से तऽ दर्द दू तऽ हमर सासुर में दर्द दू आ नैहरा में आबि के दर्द हम ठीक करू। हर बार अहाँके इएह किरदानी हा। देखू हे, केना केना कऽ हम जे है घर में हाथ पे झड़का के खाना पीना बनेलहुँ हन का, केना केना के बर्तन बासन मजलहुँ हन का, बुझली? अहाँके कमी हमरा अब महसूस भऽ रहल है। आब के और बुझे यहाँ के रहला पर जे कते घर में खुशहाली छलै आ यहाँ चलि तऽ घर में कते दुखाली भऽ गेलै। जे होय है से बढ़िया होय है। आय अखनी तक हमर हाथ जे दुखाइते है। एना नहीं करू, हारि दारि के अहाँके विदागरी कराबै लए एलहुँ हन का। देखियौ, हृदय के करै छी। कुछो भऽ जाय भऽ जाय, लेकिन बहु बिना इंसान के नहीं बनि सकैए। से तऽ जेना सब हम बुझै हारि दारि छै। के अहाँके से तऽ सब बुझै छै, नहि बनै विदागरी छै। ई बात अहाँ पहिले सोचती, मारा पीटे से पहिले अहाँ सोचती, बुझलियै कि ने? आय जो बुझ बुझे जो जो। हम जब एके शर्त पर हिनका समझा दह कि कोनो बात जब होते तऽ हमरा मारते नहि, बातो से समझा सकै छथिन नहि। बाबू क्रिया कहै छी का अहाँके? बाबू क्रिया खाइ छी हम? बाबू क्रिया क्या रखियो? हमरा किया खाइ छी यौ? जा। हैं? अच्छा, अपने बाबू क्रिया, हम अपन बाबू क्रिया खाइ छी। कोनो बात होतै तऽ हम जे अहाँके नहि मारब पीटब आ आपसे बाते बन से बात के हम खत्म कऽ लेबै। की बाबूजी? पक्का? हाँ, पक्का। ठीक छै, ओना तऽ तैयार भेल छलियै हम फिल्म देखऽ जाय ला, अगर चलि एली तऽ चलै छी। चल। खा लिअ ने खाना सब। आँय? खाना सब खा लिअ ने। खाना पीना खाइए के चललियै छै, बुझलियै? आ चट्टे टेम्पू में बैठलियै, घरा के तऽ पहुँच गेलै तऽ पचलै कहाँ? खाना पीना होइते रहतै, अपने घर है तऽ कोन दिक्कत है का। चलू। कहै छी एकर बात सुनू ने। की? एहि लेकिन रुकू ने, फिल्म देख के तब चलि जायब, हमर सखी सहेली सब सब आबै है। है बता भऽ गेलौ हन। आँय, बुझियौ, अखनी घर वाला आयल है बिदागरी कराबै ला, कोई फिल्म देख ले जेबै, एहन बात नहि होतै। चलू। ठीक छै, चलू। अपन बाबू घर घर दुआर चलू। तो लग जेतै कि सब दिन नहिरे में तऽ घुसिए आयब। नीक से तू रही हा। ठीक छै, ठीक। खाना पीना टाइम से खइहा। चलू। चलै छी बाबूजी। ठीक छै, ठीक, जाउ। 10 किलो, 10 किलो जे है हमरो छलै गहूँम बिया के जरूरी है तऽ दियौ ने। दोसर दिन तब देब गहूँम। ठीक है, ठीक है, ठीक। नीक से रहिहा बाबू। ठीक छै, चलू। चल, आउ ना। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय, कनिक सा जे बहु से टेना मेनी कऽ लेलियै आ थप्पड़ लप्पड़ मारि बैठलियै, कनि गट्टाके अमरि देलियै तऽ कते बड़का बात भऽ गेलै। बहु रुसि कऽ नैहरा चलि एलै आ ताहि खातिर हमरा कते कष्ट भेल हन से हमही जनै छी का, बुझली कि नहि? अपनेसँ बासन बर्तन खाना पीना नीक बेजा बनबै छली, झड़क फड़क कऽ रोटी बनै छल, केना केना के तरकारी बनि जाइ छल। ताहि दुआरे कहलियै नहि, बहु बिना जे हइ एको घड़ी नहि बनैवला हइ। आ देखियौ बिदागरी करा कऽ लऽ जा रहल यऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जँ जे अपने दुनू आदमी साबोमे टेना मेनी बात भऽ जाइए तऽ आपसेमे सॉल्व कऽ लिअ, बुझली कि नहि? ई नहि कि मारि पीट कऽ बेला दियौ आ अहूँके हमरे नाहित बर्तन मजे पड़े आ खाना बनाए पड़े। कतनो कुछो भऽ जाइ है, लेकिन बहू बिना जे नहि बनेवला है, ताहि दुआरे बहूके नहि मारबै। हम जे गलती केलियै से केलियै, लेकिन अपने से मन गलती नहि करब।